नमस्कार, हमर नाम वीणा झा अछि आ हम मैनचेस्टर इंग्लैंड में पिछला 27 साल से रहि रहल छी। कर्म से डॉक्टर छी, जन्म से भारतीय छी आ हृदय से मैथिल छी। आइ हम अपने लोकनिक समक्ष मिथिला कल्चरल सोसाइटी यूके, हमसब एम सी एस यूके कहै छियै, तकरा तरफसँ अपन समस्त मैथिल परिवारके आ जेहो केओ होलीके पर्व मनबै छथि तिनका सबके, चाहे ओ हमर इंग्लैंडमे परिवार अछि जे मैथिल परिवार से होइत या विश्व के कोनो कोना में मैथिल सब छथि या भारतीय छथि जे मनबै छथि होली, हुनका सबके एम सी एस यू के तरफ से होली के शुभकामना और ईश्वर अहाँ सबके जिंदगी में हरदम रंग भरने रहे से कामना करै छी। अपना सबके तऽ सबके होली के विषय में पते अछि, लेकिन हम सोचै छी आइ हमरा ई मौका भेटल है तऽ हम जे हमर सबके बच्चा सब छथि जे एखन बाहर देश से रहि रहल छथि आ बहुत नहि बुझल भऽ सकै छनि होली के बारे में, तऽ कनि गप करी हुनका सब संगे। तऽ होली जे छै से रंग के त्योहार छै, अपना सबके बुझले अछि। आर अगर अहाँ देखबै तऽ भारत जे छै से पर्व के देश छै, त्योहार सब हरदम होइते रहै छै। एकटा त्योहार खत्म नहि भेलै कि दोसर त्योहार के तैयारी शुरू भऽ जाइ छै। आ अपना सबके जतेक त्योहार अछि से अपन परिवार, बंधु बांधव आ पूरा समाज संगे मनायल जाइ छै। एतऽ लोक सब टीम बिल्डिंग करै छै और बॉन्डिंग डेज करै छै। अपना सबके तऽ जे देश के पूरा स्ट्रक्चर है ओही में ओ मिलल छै जे केना त्योहार मनायल जाय आ संग में मनायल जाय। और इहो बात छै जे अपना सबके जे मोस्ट ऑफ the जे हमर सबके फेस्टिवल अछि इंडिया में, ओहिमे अहाँ देखबै कि ओकरा पाछू में छै जे बुराई के ऊपर अच्छाई के विजय, दैत्य राक्षस सबके ऊपर देवता के विजय, तऽ ई एकटा हरदम रहै छै। तऽ एसेंशियली ई छै जे केना नीक के बढ़ावा देल जाय आ केना बुराई के खत्म कयल जाय। तऽ एकरा होली के पीछा में जे कनिटा के खिस्सा छै, ओना तऽ बहुत खिस्सा सब छै, लेकिन जे मेन खिस्सा छै ओ छै भक्त प्रहलाद के खिस्सा। तऽ एकटा राजा छलथि है, राजा हिरण्यकश्यप, आर ओ छलथि है दानव छलथि है ओ, आर उनका छलनि है जे हम ही भगवान छी आर सब केओ हमरे पूजा कर। हुनकर बेटा छलखिन हैं प्रहलाद, आ प्रहलाद जे छलखिन हैं से भगवान विष्णु के बहुत पैघ भक्त रहथिन आ हुनकर नामे छलनि हैं भक्त प्रहलाद। तऽ ओ विष्णु जी के पूजा करै छलखिन हैं। आब हिरण्यकश्यप के ई बात एकदम नहि सोहाइ छलनि हैं जे ई हमर बेटा अछि आर ई जे अछि से पूजा करैया भगवान विष्णु के। तऽ ओ बहुत बिगड़ि गेलखिन और कहलखिन कि जे आब इनका प्रहलाद के जे छै से हमरा मृत्यु देबऽ पड़त। हुनकर बहिन छलखिन, हिरण्यकश्यप के बहिन छलखिन होलिका, आ होलिका के ई वरदान छलनि हेँ जे ओ आगिसँ नहि मरि सकै छलथि, नहि जरि सकै छलथि। तऽ हिरण्यकश्यप की केलखिन तऽ होलिका के कहलखिन जे अहाँ प्रहलाद के कोरा में लऽ कऽ आर आगि में बैस जाउ, आ प्रहलाद तऽ मरि जेता और अहाँ बचि जाउ। किन्तु से तऽ नहि भऽ सकै छलैया, प्रहलाद पर तऽ भगवान विष्णु के आशीर्वाद छलनि हेँ। तऽ होलिका जहन ओ आगि में बैसली प्रहलाद के कोरा में लऽ कऽ, तऽ होलिका तऽ जरि कऽ मरि गेली, लेकिन प्रहलाद बचि गेलखिन। तऽ ओहि दिन ओ फुल मून जे छलैया ओहि दिन पूर्णमासी रहे, आ ओ सिम्बॉलिक भऽ गेलै जे भगवान जे छै से कहलखिन कि जे ई बुराई के विनाश भेलै और भक्त प्रहलाद जे अच्छाई छलखिन हेँ तिनकर विजय भेलै। तऽ ओकरा अगला दिन से खुशीसँ सब केओ होली मनेलकै। वएह होलिका जे हुनकर के मृत्यु के बाद होली मनेलकै। खूब रंग, आ रंग तऽ पते खुशी के प्रतीक छै, तऽ खूब रंग सँ लोक अबीर गुलाल रंग सँ ई खुशी मनेलखिन। एकर एकटा स्पिरिचुअलो एस्पेक्ट छै। ओहिमे ई छै जे अपन सबके जे ब्रह्मांड अछि से 5 तत्व से बनल अछि। ओहिमे छै अहाँके धरती, आकाश, प्रकाश यानी कि फायर, आइक, जल आ वायु। ई पांचों तत्व के मानल गेल जे बेसिक तत्व इएह छै ब्रह्मांड के बैलेंस के कायम रखे के लेल। तऽ होलिका दहन में ई भेलै जे जतेक राजसी और तामसी तत्व छै तकर विनाश भेलै और ई प्यूरिफिकेशन भेलै, आर एहिमे ई जे पांचों तत्व छै तकरा एक्टिवेट कयल गेलै, नेचर एक्टिवेट केलकै टू बैलेंस करे के लेल धरती पर। एहि लेल होली के 5 दिन तक मनायल जाइ छै। कोनो कोनो राज्य में रंग पंचमी, रंग पंचमी 5 दिन तक सेलिब्रेशन होइ छै और ओ 5 दिन में ई कहल जाइ छै जे बैलेंसिंग होइ छै प्यूरिटी के, एहि पांचों तत्व से प्यूरिफिकेशन होइ छै धरती के। तऽ 5 दिन तक से आई महाराष्ट्र में, मध्य प्रदेश में आ नॉर्थ इंडिया के काफी पार्ट में ये रंग पंचमी 5 दिन के मनायल जाइ छै फॉलोइंग होलिका दहन। तऽ से एकटा स्टोरी छै होली के। कुछ औरो छै एकरा पाछू कहानी सब कि भारत में अहाँ देखबै कि हर त्योहार जे छै से अन्न सँ जे क्रॉप जे होइ छै, खेती जे होइ छै, ओहिसँ जुड़ल होइ छै। तऽ ई छै जे जतेक रबी के फसल छै या विंटर के जे जाड़ के जे फसल छै से पाकि कऽ तैयार भऽ कऽ से घर आबै छै। तऽ ओकरे सेलिब्रेशन में, कियाकि प्रॉस्पेरिटी छै ओहिसँ जुड़ल, तऽ ओकरे सेलिब्रेशन में होली के दिन जे आगि जे जरै छै तऽ ओहिमे अनाज जे चना, हरा चना आबै छै आ ज्वार आबै छै, तऽ ई सब जे छै अनाज से ओहिमे आगि में चढ़ायल जाइ छै आ तकरा बाद खूब पकवान ई सब बनल, लोक सब अपन बांटलक, एक दोसर के देलकै और फिर ओ खुशी के प्रतीक छै। और फिर अगला दिन होलिका दहन के अगला दिन खूब सेलिब्रेशन होइ छै होली के। दोसर एकटा औरो बड़ा इंटरेस्टिंग स्टोरी छै कि चूंकि जाड़ के विदा करै छी ओहि टाइम में, आ जाड़ महीना में पहिले तऽ हीटिंग वगैरह नहि होइ छलै, गरम पानि के ओते दिक्कत होइ छलै, तऽ लोक सब बहुत नहाय नहि छलैया। तऽ अगला दिन रंग अबीर जे खूब मलै छै तऽ लोक सब रगड़ि रगड़ि कर नहेलक, कियाकि गर्मी के आवाहन भऽ जाइ छै, स्प्रिंग आबि जाइ छै, तऽ वसंत, तऽ लोक सब ओहिमे नहेलक। सेहो एकटा दंत कथा छै, या एकटा कहू जे एकटा निकलि गेलैया जे इहो एकटा कारण भऽ सकै छलैया, या एकटा आफ्टर इफेक्ट छलैया जे ओहिमे लोक सब नहेलक खूब बढ़ियां सँ। तऽ से भेलै ओकर कहानी। होली जे छै से मार्च महीना में मनायल जाइ छै। हिंदी कैलेंडर के 12 महीना छै फागुन, तऽ ई फागुन में कृष्ण पक्ष में फुल मून के अगला दिन से होली होइ छै। पिछला समय में एकर बड़ा स्पेसिफिक एकटा स्ट्रक्चर होइ छलैया। तऽ बसंत पंचमी जे होइया, दुर्गा अपन सरस्वती पूजा, सरस्वती पूजा के अगले दिन से होली के तैयारी शुरू भऽ जाइ छलैया। आ होली में लीडिंग अप टू होली एकटा बड़ा सुंदर परंपरा रहे जे समाज के हर वर्ग जाति के लोग एक संगे जमा भऽ कऽ ढोल पिपही सब लऽ कऽ एकटा ग्रुप बना कऽ जगह जगह जाकऽ गीत गाबै छलैया। आ ओ गीत मोस्टली होइ छलैया स्टोरी अबाउट जे एखने कहने रही जे ई बुराई के ऊपर अच्छाई के विजय, कृष्ण के कंस पर विजय, राम के रावण पर विजय, पांडव के कौरव पर विजय, आ कृष्ण भगवान के जे लीला सब छनि तकर सबके एकटा स्टोरी टेलिंग होइ छलैया। आ ओ जेना कहलहुँ सब केओ एक संगे घुमि घुमि कऽ करै छलैया गीत, आ ओकरा कहै छलैया जोगीरा गीत, जोगीरा सारा रा रा रा। तऽ ओकर ई छलैए जे कहानी तऽ इएह सब भगवान सबके कहानी रहै छलैए, स्टोरी टेलिंग रहै छलैए, लेकिन ओकर एकटा बड़ा ब्यूटीफुल ओकर सुन्दर रिदम रहै छलैए। आओर अंतमे जो कि एकटा कहानी कहलकै आ तकरा बाद कि एकटा लोक प्रथा या एकटा कल्चरल एक्सप्रेशन में जोगीरा सारा रा रा रा, से एकटा गीत छलैए। आब देख रहल छियै समय के साथ ओ जे छलैया से विलुप्त भऽ रहल छै, भऽ रहल छै, लेकिन तैयो कोनो कोनो गायक सब एकरा एखन जीवित राखने छथिन। लेकिन होलीसँ जोगीरा के जोगीरा गीत के जे प्रचलन रहे से चलै छलैया। कृष्ण भगवान के अपने सब हरदम कहलियनि जे बहुत ओ छलखिन हेँ रंग रंगीन, हुनकर एक्सप्रेशन रहै छलनि हेँ सब चीज में। तऽ कृष्णसँ होली के काफी कोरिलेट कयल गेलनि हेँ आर ओहि संदर्भ में होली बहुत प्रचलित छै जतऽ कृष्ण के जन्म और पालन पोषण भेलनि। तऽ मथुरा, वृंदावन, बरसाने के होली जे छै बहुत प्रसिद्ध छै आर ओहिमे वएह रंग अबीर गुलाल सब चलै छै। बरसाने में तऽ कनि लठबाज होली सेहो होइ छै, तऽ ओ अलग एकटा प्रचलन छै होली के। जतऽ होली अपना सबके इंडियन फेस्टिवल में जतऽ पर्व हेतै ओतऽ भोजन नहि होइ, ई तऽ संभव नहि छै। तऽ होली हर त्योहार के कुछ खास भोजन होइ छै। तऽ होली के भोजन में मालपुआ आर पिरुकिया, दही बड़ा और विभिन्न प्रकार के व्यंजन सबके बहुत परंपरा छै। सब टोली बना कऽ एक दोसर के घर गेल, रंग खेललक, अबीर खेललक आ तखन जे छै से भोजन के आदान प्रदान भेलै, खेलक। आर ई एकदम सब वर्ग के एक कऽ दै छै। आ एहिमे छै जे ई छै पर्व एहन छै जाहिमे पिछला जते कोनो ककरो डिफरेंसेस भेल होय, ककरो कनि मनमुटाव भेलै, ओ सब भूल भुला कऽ रंग अबीर से जीवन के खुशमय खुश खुशहाल बनबे के कामना करैत सब केओ एक दोसर के माफ कऽ दै छै। आर ई फॉरगिविंग तऽ ई जेना अमेरिका वगैरह में त्योहार मनै छै thanks giving, तऽ ई छै फॉरगिविंग त्योहार। आ सब केओ एक दोसर के रंग लगा कऽ कहते जे बुरा न मानो होली है, जेहो किछु हुआ ताहि हमरा माफ कऽ दिअ आर let's सब केओ हमसब ई त्योहार के सेलिब्रेट कऽ कऽ खुशी के कामना करी, से सबके इच्छा रहै छै, सबके कामना रहै छै। तऽ आइ फेरसँ हम ई चीज सबके याद दियाब जे अपने सब एतेक कठिन साल बितलैए आ बहुत सारा रियलिटी चेक्स जिंदगी के भेलैए जे की जरूरी छै आ की नहि जरूरी छै जिंदगी में। तऽ सबसँ बेसी जरूरी छै जे हमसब एक संगे रही, खुशी से रही, एक दोसर के एनकरेज करिए हर तरीका से। आर अगर ककरो से भूल भऽ जाए, कोनो जे मनमुटाव भऽ जाए, ओकरा माफ कऽ दिए आर रंग से जिंदगी के अपन आ दोसर के भरे के कोशिश करिए। तऽ एक बेर फेर हम अहाँ सबके फागुन के बहुत बहुत शुभकामना दै छी और ईश्वर से कामना करै छी जे अहाँ सबके जिंदगी में खूब पॉजिटिविटी के रंग भरा, खुशहाली के रंग भरा और अपने सब खूब आनंद से जिंदगी के जियो और एक दोसर के संग में रहू, एक दोसर के संग में एंजॉय करू आ खूब त्योहार के सेलिब्रेट करू। और यही सब कामना के साथ एक बार फिर happy Holi to all of you and I wish you all the best with you and your family. नमस्कार, हमर नाम वीणा झा अछि। हम मैनचेस्टर इंग्लैंड में पिछला 27 साल से रहि रहल छी। कर्म से डॉक्टर छी, जन्म से भारतीय छी, हृदय से मैथिल।